आबि गेलै आ तऽ कोनो काम नहि छै। तखन हम की करबै अकेलामे परेशान परेशान भऽ जाइ छी काम करैत बाप रे बाप, आगि लगल आगि लगल कहे छोरा के कहे कहाँ छल कहाँ गया दुलारुआ कोन ठीक रहै छन ओकर जे कतऽ जाइ छै ने कतऽ आबै छै। टेंगारी पूजा के राखू टेंगारी कुट्टी कुट्टी काटबे तखने हमरा चैन भेटत कथी के लेल ओरे कथी के लेल ये उ छौड़ा की कहू हम बाप जिंदगी में हम तऽ नशा केली ने हमर बाप केलक ने दादा केलक ने हम केली सुने में आयल छौड़ा गजो पिए है दारू पिए है भांग गाजा सेहो खाइ तऽ से हुनका आइ पता चललन हँ हँ कि झूठे हमरा लग देखार करै छी देखै छ हँ की देखै अहाँके छ मालूम है? हँ मालूम नहि हम तऽ जहिया से लितियै बताबऽ। सब देखै छियै नशा कऽ कऽ आबै छै से तऽ कहने होइ छै कहने होइ छै कथी कहबन हे हमरा लग ज्यादा अथी नहि करो ठीक छै ने ज्यादा सफाइ नहि दो जे दिन बियाह केने छथि बेटाके ताहि दिन हमरा बापके की कहलखिन हमर बेटा एगो सुपारियो तक नहि खाइया आ हम जहिया से लिए सब दिन हुनकर बेटा नशे करै छन ठीक छै जे ने हमरा पता रहै तऽ छोड़ा एकदम मारि तऽ हिनका पता नहि छलन हाँ बताओ पता रहै तऽ कुदबे करतियै कुदबे करतियै झूठे नाटक नेंगरा के बेटा करू बाप बेटा के पीते पीते टम दिशा चल दारू पी के केन कहाँ अमर गेल हाँ तऽ हम कहै छियै तऽ बुझै नहि छन समझै नहि छन हम बताब की करियन? अतेक पढ़ेलियै लिखेलियै कि आब हमर बेटा सुधरल है दिन हम तऽ जेहन हमर खानदान जरि हमर है गेल। तेहन होत आ एहन नालायक निकलत बताउ तऽ दिन हमर जरि गेल छै हमरा एहन घर बियाह भेल ठीक छै ने अहाँके दिन जरि तऽ तहन की बियाह कर कल कहलखिन नहि किछु करैया नशा पानी तऽ अहाँ मना नहि हाँ? करै छियै हम कैला करै छियै? हमर बात मानै छन हम कहै छियै हमरा कहै छै तोहर बाप के पियै छी हम अपने बाप के पियै छी तऽ जे आइ दै हँ। छथिन करै छथिन तेँ ने तऽ दोसरे हाँ? जकाँ- कहथिन काम काज करै लेल से तऽ होइ नहि छन से तऽ बैसे एने छथिन गाँवमे हम हाँ? बैसल छियै हम बैसे नहि छियै हम बनने छियै अपन साड़ी के खूटमे हम तऽ कहै छियै काल्हि काम करे से आइ करे कते दिन हम बुढ़ारी में काम काल्हि काम करबै करे आ से आइ काम के तऽ करी। छोड़ू आब तऽ हमरा लोग कामो करे लायक नहि रहतै आ ये गांजा पीला से फेफड़ा जरि जाइ है मरि जेतै भरि दिन छोड़ा ठीक मरि रहबे जेतै नहि करै कोन छन। उम्र है ओकर आँय? हँ, कोनो ठीक रहै छनि कतऽ बौआइत रहै छनि कतऽ आइ जे हिनका अयलनि आइ 2 साल भऽ गेलै 2 साल 2.5 साल हमरो अयलै तऽ आ हम सब दिन इएह रमा खटोला देखियै मतलब अहाँ एलियै तहिये से ई हँ तऽ बात तहन की तहिये से करै छनि 2 दिन 4 दिनके बाद से एहिके मतलब ओहिसँ पहिले ओ करैत होतै एहिसँ पहिले करैत होतै हमरा तऽ ई कहलक हन नेंगरा हमरा बैठलियै तऽ वएह कहलक कि देखा हमर भरि बेटा दिन तऽ एना एना मरिए गेलै किया भरि दिन आ तो सुनै नेंगरे के ओहिठाम घोसियाल रहै छलै हँ आँय? भरि दिन तऽ नेंगरे के ओतऽ घोसियाल रहै छलै छोड़ा हँ तऽ तहन की कतऽ वएह सिखेने होतै। पूछै छलै कतऽ छलै तऽ नेंगरा आ काका हमरा पट्टी पढ़बै छल कि एना एना बात एहिके मतलब ओकरा पता है आँय? ओकरा जरे हँसलक आ गेल गाँवके हेतन तऽ कतौ सब अपन अथी करैत हेतन कतौ फेर गाजा धुकैत हेतन गाजा धुक के आबै छल अपन आइ दिमाग एतै तऽ चढ़ल नाच बढ़ल होतै उएह रहतै कि घरमे हमही रहबै बुझलियै नहि जिए देत नहि जिए देत दोसराके जगह जमीन जथा बेच देतै पियत पियत ओकर पीला किछो नहि कहथुन बाहर जाइ लेल ठीक छै ने नहि तऽ हम कहथुन हमरो संगे लऽ चलै लेल ठीक छै वएह करे हाँ, ई एतऽ गाँव में जेना रह गाँव के में छोड़ा बर्बाद संग भऽ मनसा गेलै। संग बस रहि के अथी बस कऽ रहल बस छल। आबे है नौ छः होते ओकरा बाहरे पठबे में कल्याण है नहीं तो पता चलले एक तो एकलौता बेटा है कहीं टन द एकलौता चलि गेलै हँ एकलौता बेटा छनि तऽ नांगरि लटकल छनि बेटाके सबटा तऽ वएह इएह तऽ वंश दुलारू ने बनि छथिन हँ तऽ सबटा दुलारू ई बनलै। वंश एलखिन ककरो गर्दन काटि लेलखिन ककरो बेटी के हम कहै छलियै गाँजा तहन की हम कहै छलियै हम कहै छलियै हमरा पर रुआब झाड़े लेल लेती से हँ हमरा तऽ पिछुआरा में आगि लगल जखन से सुन एतेक आगि लागल रहै छनि आगि लगल आगि तऽ हमरा जिंदगी में लागि गेल हमरा कपार में लागि गेल बता हँ लगल लगल जब एहन ओते कुकर्म हमर बहिन निकललै सब बेटा देखन तऽ बियाह होबे भेल करतै। छै से एगो टुक सुपारी हम नहि तऽ खाइ छै दोसरा के ओकर सबके दुसियै बड़। दोसरा के समझबियै कि नहि पी आइ आइ काल्हि हमरा लोक कहै है जन्नी जाइ छै तन्नी कहै कि बेटा गंजे पीबा भऽ गेला दारू पीबा भऽ गेला हँ, कहथुन दबाई करथुन एकर इलाज करथुन सही से ठीक छै एकर ने इलाज है तखन केहन सही केहन हेतनि। साइंटिस्ट डॉक्टर बनि गेल एकर इलाज है। डॉक्टर नहि तऽ ई सही से इलाज ई करथुन जे मुंगरी उठा कऽ डंगाबथुन डंगाबथुन। ठीक छै ई जे और चढ़ावा दै छथिन जे कुछ से दिन में नहि तो लगा है हमरे ने कहीं मारे लगा हमरे ने कहीं तेहन मारऽ गज लगा। पीबा हो जाए दारू पीला कोन बाद कोन ककरो मुँह पता अपने चले नैहर में की कहबै जे हमर घरवला एगो सुपारी नहि खाइए दारू नहि पिए है हाँ नहीं खाए छले छोरा नहि एगो नहि टीन नहि बोतल खाइ खेबे छलै नहि आब सीख लेलकन हँ हम एलियै तऽ सिखा देलियै ठीक छै ने सिखा खाएंगे बस आराम से रहो कतौ के ने मुँह देखबै एलन छोरा के। एलन एलन आब तऽ सुन कतऽ के लिए आबि गेला अपन लाट से पहला तो हाँ? पूछ के जइयो हमरा पूछ पूछ के के जइयो तऽ नहि जायब लेकिन अहाँ जे आब के दहनी जे देखियौ करै छी, अखनो मुँह। अखनो महकै छै अखनो धुकि के आयल छन कथी धूप के आयल छै कथी हाँ? धूप के कथी खा पी के लिए कथी खा के देखै कथी छ खा नाटक किया का आज भरि दिन जे गाँव जे धुकैत रहै छियै हँ से की आ बियाह बर नहीं, नहीं, किछो नहि करै अकरा छी। बाबू के बुझायल होतै कि पता है नहीं अरे गांजा आ दारू कहिया से पिए लगलै के कहलका ई मौगिया कहलका हां हँ हम ही कहलियै देखै छथिन मौगिया के बात पर ज्यादा उड़ै छै ने ए एकरा तऽ हम कहलियै ना एकरा मालूम छलै पहिलहु से हां तऽ मालूम छलै तऽ करै छियै करै छै तू जा देखै छह? जा देखै पहिले छह? खाना खा के हम आइ तक तो हमरा से मुँह लगा छलै आ पी खा के नटंकी हमरा तत्ता कथी करबो कथी करबो कथी करबो देखै छियै कहली ना हम खून कऽ सकै अखन कोनो कऽ अखन तऽ तोरा से हम बात कनि कमे कर कोन ठीक मारियो सकै है फालतू के ड्रामा नहीं हाँ कर तऽ डरायल बुझल रहथुन, ठीक छै ने तऽ डरायल के काम नहीं तू आब गाँव में नहीं के रही बाहर प्रदेश जो ओ परदेश गांव छोड़ के छौरा परदेश चल जेबै। छौरा सब नहि, भरि दिन तऽ खाली दलाने दलाने घूमऽ गाछ करब से बड़ नीक। मरबै जरबै हाँ, सब गाँव मरबै, में जरबै करबै ते सब बुझलियै गाँवे में बुझल करै छी। कहिया तक कहिया तक बाप दादा के संपत्ति खेबे खेबे जेना नेंगरा के बाप बेटा मरि गेलै दारू पी पी ओना मरबे मरियो तो ओ। मरियो तो तू चाहै छै से मरि जा हैं कथी तऽ चलू बाहर चलू हमहूँ चलै छी संगे ठीक छै ने जाउ। हमहूँ जायब अच्छा, जाउ, जरा। दिल्ली बम्बई देखने का शौक छै तोरा ने फालतू के ड्रामा नहीं कर देखू हिंदी इंग्लिश के हमरा लग नहीं चलती हिंदी अपना माइत मे छै ओ अखन तऽ मैथ में नहि छै तऽ दुर्गत तऽ कऽ देबै हम। मैत में नहि छै तऽ चिन्है नहि छै तोरा चिन्है नहि छै एकरा सबके चिन्है छियै हम हँ। कथी मैत में नहि छै चिन्है की आ कनि मनि कहिए लेलै तऽ कथी भऽ गेलै कनि मनि अहाँ करै छियै कभी चोरी- अरे चोरी लोग खानदान से सीखे नहीं हमर बाप पीलक नहीं हम कहियो पीली पिलको खानदान में कोई तऽ तोहर बाप मूर्ख तू मूर्ख बताब हम बड़ा मूर्ख भऽ ई जायब तऽ वैज्ञानिक लिखल, हँ। पढ़ल लिखल है पढ़ि लिख कऽ साइंटिस्ट पढ़ल बनता। लिखल मे लिखल छै किताब मे देखो भूख लागल ये खाना दे हाँ खाना दो खाना दे जल्दी से देखै छियै? ड्रामा नहीं कर बुझलियै ड्रामा रे, हमरे ड्रामा करै हम छी करै ड्रामा अहाँ करै छी खाना नहि बनलै अखन खाने नहीं दिए बनबे नहि जब केलै 4 दिन सधते ना तब पता चलते कथी चारि कतौ से आबै छै नहि पी कऽ मिलतौ। खा कऽ घर में पर ठुसि लै छै खाना पीना में कुड़ि जकरा लै लग छै। पिए छै खाइ छै दारू पिए छै ओ। गांजा पिए छै ओकरे लग जो खोगा ओ फालतू के ड्रामा नहीं कर जिंदगी हमर बुझलियै बेकार खाना भऽ खा ले गेलै तऽ घरमे। चुपचाप खाना खा दे बुझल दुश्मनों के खाना खिला दे खाना नहि बनेलियै हँ अखन दुश्मनों से कतौ बदतर कथी देब, करै छलियै तू कथी सुतल करै छलियै आराम करै हाँ, छलियै जे अहाँ अपना मोन से चलै देखै छलियै छी, हमहूँ अपना मोन से कहियो चलै उठा के बजै छलियै चलि जेबै हाँ, उठा के सुतले- अहाँ चलि जायब अहाँ जे भरि अरे, अथीमे जे बौआ घर में भूखल रस्सी छियै निकाल से। रस्सी निकाल हमरा फसरी लटका दे हम केला लटका दे हम केला लगेबो तोरा हैं? तब जे करे के हो तो करिया लेकिन हमरा जीता जिंदगी में एहन होई नहीं देबो औ, होई नहीं देबो तोहर माथा से नहीं गेल कनि मनि तू हम आड़ि लेल कर तकर बाद देखा कते जोश अबै बाप छै रे देख छियै देख छियै बाप के कहे मारि लिया रे मारने रहितियै ना तऽ अखन तक यो जमीन नहीं रहितै बुझली ए, लोग के हम बड़का सिखबै छी जमींदार भऽ गेल है तू बड़का जमींदार भऽ गेल कते छहो कते छै जमीन फालतू के ड्रामा करै छै एक धूर खरीद के देखा ना देखा ना एक धूर खरीद के खरीदबे करबे खरीद गमो गया तू तऽ बैसल बैसल खड़ा खड़ा कथी सुनै छी जो खाना ला नहीं मिलतो नहीं अहाँ मिलतो कहलियै अहाँके दऽ देलहुँ बना कऽ खा लिअ परसल लिअ नहीं निकाल फेर घर में जा बनेबे नहि केलियै तऽ कतऽसँ निकालि नहीं देबै? जो जो निकाल हाँ, तऽ तू नहीं खाना तोर घरे नहीं निकाल बाहर निकाल हमर घर नहि छै हमर घर नहि तोहर बेटा नहि छै हम हैं हमर बाप बेटा नहि एहन छै। नहीं एहन हमर बेटा नहीं ओ जल्दी ओ आग हम ही देबा केतबो नालायक आगि छै देबा। ताहि से की हैं नहीं एहन पिबक्खर से हमरा आगो नहीं लेबाक है कौआ मेरा खा लेते लेकिन हम आगि नहीं पियाबै लए चाहै छी फालतू चली हाँ सर समाज हमरा हंसते नहीं फालतू के ड्रामा नहीं करब फालतू हम नहीं डराम कर छियो घर जो अभी तक तोरा से बहस नहीं करबो आबै छियो तब करबो आ बेग देख धोले आ निकल बाहर बाहर आ निकल देखै छी देख